साफे घर के बर्बाद कए के छोड़ि दै गेलै हँ। अखनी हम 10 टका लबौआइ छियै से टका नहि छै। ए कथी ले पलथा मारि के बैठल छै बे बे करै छी? तोरा की भेलौ? हेरो हम तऽ दिन राति रे एना हरदम बैठते रहै छियै, भुखते रहै छियै, हम तऽ पागल भए जेबै। ओ की कहै छै जे खेत के गोड़ बेचै छै 25,000 टाका घटि गेल छै। ला चलो ने 25,000 30-40,000 टाका की केलियै? 30-40 हजार टाका रहै तऽ टाका खर्चा होइवला चीज छै आ कि राखै वाला, से हम पुछलियौ। ओने से भिने खोलै छै टाका खातिर। तू आबै छी कहै छी जमीन वाला के 25,000, हमरा लग गाछी छै टाका के, हम झाखराबै छियै रे। तऽ टाका रहो ने तोरा लग तऽ ला ने, जाइ छियै ने देबै। हम की फेकै लए जाइ छियै, दारू पियै लए जाइ छियै? आ हम जमीन बुझै लेबै तऽ छी। ओकरो हेतै हमरो हेतै। 40,000 टाका रे, बैठ कह तू हिसाब ले ना हमरा से। कही ने तू, कही ने। 40,000 टाका रहो। हँ रे। वही सरहिनिया के लए गेलहुँ ओतऽ दरभंगा, 25,000 मोहर निकालि के देलियै, भाड़ू बन्हेलकै तब गेलै। तकर बाद फेर घुमि कऽ एलहुँ, 8 दिन रहलहुँ, दबाइ दारू सठलै तऽ कहै छै फलना ठिन जाय पड़त। फेर जे बचल रहै से ओकरा दए देलियै 15,000। जोहो 2 कट्ठा बचल छौ तऽ बेच कऽ दए ने दही, दबाइ करतै। तऽ हमे की करबै ओकरा? ने धिया ने पुता। हम कहै छियै रो हेबो नहि करतौ। तऽ हेतै ने तऽ एना करै छै की उ? हम तऽ कहै छियै बहरा बह आबी हमरा करै छै धिया की? पुता के कलर बना देतै। जोहो 2 कट्ठा रहल छौ ओहो बेच कऽ ओकरामे दबाइ कर ने, आ नहि तऽ ओकरा कहीं छोड़ि देलक। ओकरा नहि तऽ तऽ हम ओकरा एते पड़ले करते छोड़े तऽ ओकरा मुश्किल भए जेतै। आइ हम नहि तऽ तोरा साल बुझै छी भरिसँ तोरे गर्दन पकड़ि कऽ उमटा देबो हम। हमरे गलती छै। अखनी हम की करियै? 25,000 टका कर्जा उठा के लाबियै आ तब दियै जमीन वाला के? तऽ केना करबी? आ ताहिमे से ओकरा फाँटि दियै। हे राम कल्ला, घर से एगो बेर न बहरै छै, की कहबो हम? राम कल्ला छै रे। कथी कहै छी गो? ओते है पैसा खर्चा करे वाली हमरो ने बहुरिया छै। छै ने। कहाँ 1 टका गोटी आनि के भए देलियै? गेलै आब अंगनामे विभिन्न बाधा तोड़ल। देलियै हँ। कथी लए बेमिया? मन खराब भए गेलै। कहि देलियौ से बात बुझले। एकटा आबि छौ ओने से कहि कऽ चलि जाइ छौ, तू ओने से निकलै छी। ओकर बात तू बेसी सुनै छी। ओकरे बात बेसी सुनै छियै। तऽ उ कुछो कहै छौ तऽ हमरा कहीं फाना लगै छै। ओकर बात हमरा नीक लगैया। किया नीक लगैया? ओ खेत किनै छै, कहै छै 25,000 टका ला, फाट तऽ ओहो ने लेतै टका। तू रह दे ने जी ओहि मौगी खातिर, ओकरा कहियो हेतौ कुछो। की करबै, फेंक देबै? आँय? हम तऽ कहै छियै छोड़ि दही, फेर दोसर आनबै, ओहिमे ओते पूंजी लगेबै, कथी करबै रे? केना फुरबै? छोड़ना बड़ नीक कहतौ। नहि केना फुरबी तऽ कंगाल भए जेबही। ओहो 2 कट्ठा ओहीमे बेच कऽ लगेबै। हँ, से पूछै छियौ तोरा, ओकरा हेतौ कहियो? ओ सुखा कऽ टटा गेलो हँ, ओकरा धिया पुता छै हे भला। बाबू, दवाइ तवाइ करबै हेतै, ओना कथी लए तू करैत रहै छी? ई तऽ मन के कथी लए उताबै छी तू? ई रहतौ तोरा निपुतरे रहतौ ई, एकरामे नहि छै कोनो काज। ये हाय हे वाला बात आब बुझै छी ने तू? तोहर जे राखने छी ओकरा तुरंत खाली कर, घर हटा, निकाल, एकरा नहि राखबै। ए तोहर एखन एलही सुनै छी आ उ घरमे गए, घरमे घरमे की, घरमे की करै छी? बाहर हो, चल निकल घर से, घर से निकल रे तू, निकल नहीं ओना कथी लए रह। ठोठियाबै छी गो? की करबै तऽ हैं? कथी लए ठोठियाबै छी? सबटा तोरा कमे कमे रामचंद्रा लागते या ओकरा में तू फूकना जबी। एको रति ममत नहि लगै छ। मामा तऽ नहि, नहि राखबै ओकरा। ए ओकरे बस के बात छै, ओकरा हाथ में छै। तऽ नहि छै तऽ दवाइ दारू तू पैसा एतै कतऽ से? ने कमबै लए जाइ छी ने कुछो करै छी तऽ कतऽ से लागतै? खेत किने ले भने तोरा ओतऽ ताना मारै छौ भैया, आ लेकिन हमर धिया पुता या हमरा नहि होइ छै, ओहि पर छौ सुरता ककरो। ओकरा नहि है तऽ कहै छौ कोढ़ी मोटा गेलौ। देह में खून छेबे गेल छै, कोढ़ी मोटा आब गेल। कते दिन? 6 महीना साल भरि देखतौ, साल देखतौ। भैया, तोहर के बड़ उगतै छी लेकिन। ई नहि रहतै एहिठिना। तोरे नहि जेबै। तहु तहु ने भिड़ा सकै छी ते। हम तऽ जनिया भरि गठिया लाबलियै हे तऽ छोड़ै नहि लागल छियै। नहि, ओ नहि कर, ओ नहि रहतै एहिठिना, भाषण नहि करबै। एते बजै छियै, गोटे मुँह में जवाब दै छ। जवाब दै छौ तऽ खा पी कऽ बैठिए। ओते खानदानी कतऽ भेटतौ? जवाब दे या नहि दे, जवाब नहिए देते तऽ एकरा माटि मुरुत कराय के हेतै की? हेतै की, हेतै? ए माटि मुरुत पूजा करतै से। बाहर के लोग कहते जे एकटा कोनो बात ना छै, घर के सदस्य सब जे एना करबी, केना के हमरो के रहबै से ई कहबै। बाजहीन चोकरा नहि हेतौ, कहै छियौ ने तोरा, ई बजनिया के घर से निकाल देलक। सुन बाबू, सब कथी लाख के लागि बात जेतै। बजै छी? बजनिया बजनिया क्या दे कहै छी? हेरा एकरा तुरंते शरीर करुया काटो काट भए जाइए। खाली कहले तो कोना माथा ला जेबै हम से हमरा कहत ओने माथा ला जो एकरा जकर धन छै तकरा लगा दे आबू समझा दे नहीं रख सकबो हम हम ले जेबै अपना भाई से तोरा। हां त तू अपने से जो न जो न जो चल ओने चल वो तोरा की धरै छी दोसर दे बाबू दोसर दिन जेतै छोड़ न दे दोसर दिन नहीं जेतै आज जेतै छोड़ न दे बाबू कहै छौ त हम बाप भाय से बाहर जेबै। छोड़ न हट छोड़ न तू की धरै बाप भाय से बाहर जेबै चल कुछ न लिया दब चल भाई जल्दी कर हट नहीं पता ना अपना हम नहीं जाओ हमरा हमरा थर थर कापै छौ निकल गोलो बात घूम के जे तू जले कहे छौ जे तू सुनै नै किया छी घर में किया छोड़ै छी नीक से कहे छौ जे तू सुनै नै किया सुनै नै किया छी तू तब हाथ की पकड़ेगी जो ना हम की करबो हमे की करबो से कह ना की ने करबी बकरी कहै छियै ई खान पान केना से काम धरै के दही न वाला के बाबू छोड़ दे हमरो मन तीत भए गेल ये मीठा बुझली ना नहि दै छै कतबो प्रयास कए के हारि गेलियै धामी ल कोन डॉक्टर ल कोन धिया पुता के रहै वाला नहि छै जिंदा दरभंगा तक रुपैया के भूख देलियै बाबू हटा ना उठ न कहै त रोक ना छोड़ न तू लाल जीती है ना हैं लाल जीती मार के एको न छू जो न जो ले ले हिंदी जबरदस्ती नहीं ले देबी देखी त जो न तू हट ना देखी जो न जो न तू कतिया जाके जल्दी चल काम जाना छै हम थोड़ा ना तू नहीं जी कोनो आवर छी चल एक बात हटा ना हटा ना तुरंत छोड़ो बापू गाना है रोड के तेरे कम मत पूछ है एकरा धिया पुता है ये बाला न छै जो तू घर ना है बाप रे नहीं जते ही चवाक ना रही छी हां घंटा पकड़ को हम तोरा का बाप सब भेंट करे वो निकला भी ना तू घर चल ना ना छै कोनो मो जना छोड़ ले ना तो उठ निकल ना कथी ना हम बाहर निकल ई निकलिया ना कभी मर जू त नहीं घर जा कथी जो घर जा उड़ा के ले डरा के के हमरा तब आयल ये कोई नहीं आयल जी हिया बेटा बेटा अपना बेटा हमने के जाम दे डाल दी घर पर जाओ बेटा हमने जागरा तोरा फोन कर नहीं छै हमरा कोनो गड़बड़ी किया ना पता नहीं छै को हमरा नहीं छै गड़बड़ी अरे किया अपने रखे जमना नहीं के जा हम उड़ा के जम नहीं जब घर तोरा बच्चे तो मोटा मतलब करे नहीं जम नहीं तो हमरा पकड़ ना अपना से पकड़ अपना से थर थर कापै छी जो नहीं जो ना हां छोड़ नहीं नहीं जो दोसर बियाह के दोसर बियाह के ओ हम न भोग लागतो ना देबियो हाथ काट हाथ काट चपके बाहर ना मारे छी ना ताना पर खड़ा तकिया तैना दोसर पर के अगला भी ना तू की कहै बियाह नहीं छा धिया पुता नहीं कोना में छौ गड़बड़ ते बियाह के धिया पुता से ना देखा त बाहर ना किंतु बियाह के देखियो ओकरा धिया पुता बाहर तोरा हिसाब से हमी बात छी ना हां तोई बात छी तोई बात चोर बोले छै जोर से डॉक्टर लग गेली करके ओकरे में से गड़बड़ तब ओकरा हटा नहीं आबो अब जाइ छियै तू हमरा बेटा पे कलंक लगी जाइ छियै ए हे तू त बाहर तोरा दो जाइ छियै ओकरा फसा के नहीं ई दे ना लग एकरा की हाथ लगाइए दलके तो जा दे जा दे हम कहलियो कि हम चल जेबो भाई के बोला कि तो ऐठ ना जिंदगी में कोई घुड़ी के ना बोल अरे ले हम ले जेबो तो कि हम बियाह के आलो त के बेटा से ना के देखा जो ना हमरा सोया से दूर दूर जो ना उठा पैची का दिल करे ना के देखा दो लेकिन तू बोल के अगला के देखा दी हम हो जनमा के देखा दो तोरा भेटतो ओकरा नहीं भेटतै के सरिया तोरा बेटा से सरिया बजी ना देखा दे ओकरा धिया पुता ना तू देखा दे ए तोरा घर पर रह तू क्या ना पाई नहीं छै गड़बड़ निकल ले ही तू हम पूछे जा जा मारी ने भगा दे जा छियै जा चला बिन का देम छुबत ना बुझल कि ना जब छुब जे हमें नहीं छुबा जब बाला आदमी कर बेटी सीधा निकल ना तू हमरा घर बैठा सो जा नहीं पता नहीं दारू के मोटा मोटा उठा लावत ना हम जाइ छी ना निकल के तोरा बाप के गुठा ना बाप से मुंह लगबै छी बाप से कथि मुंह लगबै छी बाप से तो जाइ छी ना लगबै मुंह कथि लगबै छी सब सब धन संपत्ति बेच के लगा देलियो तैयो ने तोरा एकटा छुछरी खसलो कहै छै कि बड़ नीक छै मुहे लगल टप टप उल्टा पैंची करऽ लगली उल्टा पैंची तोरा से मारे छी डार पकड़ै छी गोर लागै कोन डॉक्टर लग आ गेल ऊपर के चढ़ल जाबै छी ऊपर के चढ़ल आबै छी समाचार कर ऊपर ना भेल सको उठौरा फोसरी खोल के बा भेल गेलो रामचंद्र जाइ छी घर से नहीं छोड़ता देखिए की हालत होइ छै अजिनिया बजिनिया तोरा मां मजबूत होइ छै हेबे कर नटा देलकै हमरा हमरा नहीं सब जाइ छी हम बुझे के बुझे ना जे हमरा ना के से कर बाबू जा दे दे बेटा जना अपने देखा देलियो त कहना रे जो त जन्म हर जगह छोड़ लिया जो हमरो साथी एकटा जनमा लिया 5 बरस से देखै देखै हम सहज लेगी छोड़ देबो तो ओना छोड़ के देखै तो ओना छोड़ देबो जब एक के देखै तो देखै की रहै छौ तोरर के तू की कर और हाथ दाढ़ी उठा जा दोनों बापू का लगा दलकै मोगी रे ई की बजले से हम सुन लिए ना त सुन लिही त कान मत केना रही दोनों बापू त फसिया बैठल है कहै छै एकरे में जे खराबी ककरा में एकरा में ऊ त आब की की न कहतो ओकर बात पर हां की भेल आ यदि एकरे में जे खराबी या दोसरो जे क्या के लाबि देबे हां आ ओहो में यदि नहि है तो ओकरो भगा देबी तब तेसर के लाबी तो ओकरो भगा देबी ई बुझ जेते एकना अगरो के बिजनेस में समझ लेलकै चीज के तू ही कह दे छिया फेर बुझला मारना दिए की कहते बुझला कि वही छोड़ा से खराबी जचना हते दोनों टांग जचना हते लिया मजा छी छोड़ तो सुना ना ना कहे छी सुना ना सुन ना गलती जब हाथ तब एकटा पैसी क्या दल के दाम राखबे हां अरे ये नहीं रखे हम तो मार लगे छै ना मिल के मार दल चल ये सुइया लगा देबे हमरे में छै खराबी ओइ ना लगा देबे सुइया तोरे में छौ खराबी त ई जे चलि जेतो चल हम जाइ छी हमरा सुन बा हम मार लिया आ घिना के सुना तब जेबी घिना के जेबी घिना के तब जेबी जा ना घर जा अपना से कहै छी तैयो न बुझै छी पकड़ में तो हम करांगे पकड़ ना लगा के जा हमरा जा दियो ना चल चल ना घर चल हम नहीं जोतू की करबी तो आप जाके की करबी ई छौड़ा खाली करे छै सुन न कहै छी जो भाग जेतै घर बंद करल दे भाग जेतै नहीं भागता घर रोज त न निकल जेतै ए या कराज में जे छै खराबी हां आ ओकरा जे छोड़ देबी तब ओहो बात ये उ क्या ठिन बजतै बजतै ना तकर बियाह कतऽ हेतै कतऽ लाग न लाग भनसा के कान कान भी दबू तोड़ देबो भिनो जे कल के देबै भनसा हैया घर ना बजै छी आ टेक्निक लगा के देखै छी कहलिए छुपा के राखबे ए छपा करे न चलिया तोरा में गड़बड़ छै कल के तोरा में नहीं दो दिया उ त डॉक्टर कहल के तू सब रह अखनी ई सब ई सब बात बजबो कर टोल समाज में अरे उ त बुझल छै तब कहल के आब ओकरे समझा बुझा के राख चुपचाप रह ओइ ना डॉक्टर कहल के एकटा सुइया लगा दे छो दिया पुता होय वाला सीम हां त कहलिए लगा दे कहल के ना कोरा का कर लेबी ना तो मन पर तो को है ई अपन जानवर ले जा मनपुर के सा अखनी भाना पै छी आ डॉक्टर कहलको से बात नहीं बुझे कहलके ओकरा में कोनो ओकरो एकरा दी होशियारी जो मर लगल छै बुढ़वा और हाथ उठा के जो समझा बुझा के राख न त भनसो खाइयो पर समस्या भए तो अरे नहीं काल जो पुलहा पुलही का घर ये हम क्या लगेली आ चल न तहु एक इज्जत पर पड़ जाइ छी इज्जत पर पड़ जाइ छी बड मारल ये रे कोनो वंश बुझ जेतो तोहर से नहीं से त रामचंद्र छै एकटा जो नहीं हेतै त वही में खेप लेबै।